माया बाबू के रक्षा करिए। आइए अंशा, यहाँ के सब कुछ पता चल गया, केना नहीं कहलिए ये? माया बाबू दुनू कोई हमरा धमकी आके चल रखे, तेकर बाद फूलो भौजी अयली हमरा सपना में, तब उ धमकी एलके, बोलो घर में जते चीज होबी हो से ककरो नहीं कहनी तो तोरा छोड़बू नहीं। आइए अहाँ जे कहने रहतियै त आइ पिफी नहीं मरती नहीं, बेचारी के ओहन हाल नहीं होती नहीं। तो सब दिसन से तो मजबूर छलिए, त ककरा कथी कहिए? कथी कहिए लीती, अहाँ कहि दीती त। चोरवा मरो नहीं चोरले रो की कहियो परा। अयन कथी फूल तूल पारे छी? अय भूत औते भगवान करले औते से अते सजबै धजबै छी। कहानी वाला कही के हम नहीं बुझे छी भूत आते पूजा होई है। हाँ। त भूत भगवान सब अबै है। देखलिए नहीं गेल रही तांत्रिक चिला। हाँ। केहन फूल सब पारने रहे डिजाइन के। ओ एकटा पारने छलै, बहुत बढ़िया फूल छलै। हाँ, वही दुआरे जे भेल से बना दै छी। तब की करबै अपना सबके खाना नहि रह हथकड़ी लगतै अपना सबके। आब की करबी त या मरत छी कि कथी छी? देख। कान करऽ से पहिले रोकि दी। देख शांत हो जो, अभी मुंह नहीं खोला हमरा, जे काम होय है से होय दही। अभी कन्या सबके कई सामान ओरियाबै ले। कनिया अच्छा है सुना ना। कथी तू बैठ के हल्ला कर छी? जो ना घर में। बाप रे बाप। घर में जाके ई तऽ कथी हमरा पेड़ देतै चोरतै कहाँ? को छौ हमरा परेशान कऽ कऽ धऽ दैया, कतौ नहि बस। ये भूत, ये कतै भूत? हैया हैया देखियौ देखियौ, देखै छियै देखै छियै देखै छियै। दिमाग ने हाव। कथी? एकटा बात कहता। कथी? अयन दोसर कुबरी वाली कोई देखाई हाव? गौरी वाला मरबो हंडी कपार फोड़ि देबो। तोरे तऽ छाप पछाड़ी में होते की तऽ ये कैका भूत अबे भूत। हमरा डर है। मछली बड़ा तऽ देबे सुख होइया गौरी वाला के। जल्दी आ बजा के। आई कनिया ये अभी तक लनी अइली, कभी अइते? टेंशन नहीं लू ना दीदी, अबिते होतै। बहुत रात भ जेतै त रात में कहूँ सबके मारि देती तब? कहने है दीदी तांत्रिक सब होतै अबैत। हमरा त डर लगी हबे। क्यों के नहीं हमरो डर हे तो सब एना जे करै छा सामान सब ओरियाबा से नहीं होतै। हे कुन के बुढ़बा बेइज्जती करी, जल्दी से सामान सब ओरियाबा। सामान सब तऽ धन आनलियै। ई ई धोती ई कोनो कोनो जोग रखनी है, कोनो जोग रख पेट में एको गो बात नहीं राख। अब जब हमर खाना बनवा में साथे रात चढ़ गेल बकरी तक नहीं भेलै एकरा के। आइ गे my, भैया छलू कहने सब कुछ तैयार कऽ के राखला, फोन छलू कहीं आ कहने छलू दूटा भगतै के बजा के लाबला तऽ लेली। जब कुछ ओरिया भऽ गेल भगतैयो वाला के कहि देलियै, कहलकै अबै छी कतौ से खेनाइ बनो आ चल होइया। बनैते छी। क्या सुना सुना कहलियौ हँ ओतऽ समय ओरियान भऽ गेलै। भूत जे अयबो करतै तऽ तोरे भने तऽ ओहि छोरी पर अयतै अंसा पर, तऽ अयतऽ जे गहना गुड़िया सब खोलि कऽ नीकसँ रहिहा। हाँ। कोन गहना गुड़िया ई माय? नहि हाँ। कोन गहना गुड़िया? कथी के गहना गुड़िया? देखै नहि छियै? बुझि गेलियै बुझि गेलियै। आ खाली भूत यऽ तऽ हमरा दिस नहि तकिया, मरले छी प्रेशर हाई भऽ जाइत तन दबर रहि जायब। बुढ़िया तू मरबे कर कि दोसरो के मारबै? केहन ई बुढ़िया ये? महापापी एक रोटी दे हाथो नहीं सिहिर ले केना कऽ के ओकरा मारलकै। देखियौ ना मारि के केना इहे लगा देने, हमरा तऽ कुछो नहीं फुराई, एक नंबर के खुनिया ही दुनू प्राणी। वो दुनू जब मर जैते ना तब बढ़िया होते। हम तऽ कहै छै सबके छोड़ के एकरा मुँह सड़ि दू। आय हो। हाँ। अयन गीतो गान हेतै? हाँ, तो महाराज होतै धामी कहाँ? धामी के गेल है आठी लबै तो ला। लाबे जल्दी से बोलाबे, महाराज जे होतै। अबिते हेतै आब। तब जल्दी से मंगाबे। कनी देर रुक ना, दुइये आदमी आयल छ। हाँ दुइये आदमी छियै। अच्छा। हे या गेलखिन? हाँ आ गेल जे हम सब आ गेल। प्रणाम प्रणाम। नीक रह नीक रह। ठीक। से कहू घर के फेरी तऽ लाग। फेर ये धामी के मंगाउ ना, धामी अथी तब ने, हमसब तऽ गबे आयल छियै। आइया आय आठी नहीं हलैया। कहाँ एलो अभी तकला? की कहियो, हमरा मुँह से तऽ गाय निकलि जाओ। होइला होइला गाय तार गेलै तऽ ओतहि सटि गेलै। देखिया कते ओकरा फेरी लगलै से बुझै छियै, मर परेशान केना हमर भेगनाइ अतै कते परेशान। अइयो तऽ अपना सब छियै परेशान ने, भूत के लके अयबे करतै अयबे करतै। हमरा तऽ चिन्ता लगैया, केहन मौसम भऽ गेलै, ई छड़ा अकेले ओतै जंगल में केना लऽ कऽ अबतै। उहे तऽ भूत तऽ आबे वाला है ने, ताहि दुआरे एते हवा बिहाड़ि बहै है। सब ओकरे प्रणाम आय। हाँ भूत एते हवा बिहाड़ि बहै। हमरा तऽ भूत से बड़ डर लगैया। शांत रहो काका। कहू ने। कथी कथी जावत अबै है तावत महारानी जाय दह। शुरू कर। भगवान के धुन लगतै, मन शांत। हाँ ठीक है जी। आए काकी नहीं अली आठी बाबू अखन तक ला। कहाँ अलैया? बाप रे हमरा घरे हमरा तो डर से सिटी पिटी गायब हो। कैला? आए काकी आ मरली तो एको रत्ती हाथ निकल पल, कोन ढंग के हाथ सब आदमी छी। की कहिया कन्या अनहोनी रहे, लिखल रहे हमरा हाथे मर्डर, इहो नहीं कहलकै। की कहिया नहीं याद पड़ाब। एको रत्ती लाज नहीं लगलै। चुप न, कथी तू जे होने से बजै छ। हुआ तऽ हाथी कहलबे केलकै, काल्हि औते पुलिस हमरा सबके पकड़बा देतै। भन्ना लऽ जेती पकड़ के, हमरा तऽ मन हुए अखने मर्डर कर देती। हम तऽ पुलिस के कहबै एकरा दुनू के फांसी लगा दिया ना। जे होते लिखल नसीब में से होते, अब हम सब नहीं रहब, नीक से रह जाए। हाँ काका गबथिन आगा। ये पूजा स्टार्ट भ गेली, जानते अच्छी बात कही न। बाजू ना। ये बात कथी भेल गई? बाजू ना। हमरा घर तहस नहस लगा देने है, क्यों ना एकरा पकड़ के ए, चल ना पकड़ा जाते ना, तू चिंता नहीं कर, कुछो नहीं होता है। अभी तऽ एनी छी हम, राति भऽ गेलै, ओहि सोचे के हमरा डर लग गया। नहीं नहीं डरो बौआ, नहीं डरो, हम अपन सेना के भी पठा देलियो, पहुँच गेलो हमर सेना भैया। हमरा पहले ही सब बात मालूम रहे, ई तोरा घरे के आदमी तोरा परिवार के साथ एहन घटना केलकै, बुझली? तो बाबा ओहि दिन हम अकेला नहीं कहला। देख बौआ, तोरा हम देखलियौ, तू बहुत दिल के साफ आदमी छे, बुझली? अगर हम तोरा सारा बात कहि दितियौ तो तोहर घर बिखर जेतौ, दिक्कत भऽ जेतौ तोरा अपने। हम एकरा तो अपना कब्जा में कऽ लेलियौ, मुदा हमरा मालूम नहीं रहे कि एतेक भयानक रूप लऽ कऽ फेर ओ बहरा निकलि जेतै। बाबा हमरा सबके आत्मा से छुटकारा दिलाबऽ, हमर मामा मामी गलती कयने है ना, तो ओकरा सबके सजाय दिलाबी हम, काल्हि पुलिस बचा के ओकरा सब करबेबै। एहि ठाव पर क्यों रहते, हमर अपनो बाप दे रही ना, तो ओकरा हम सजाय दिलबैतियै। ठीक,